अरे अपने छी 60 बरस के छौरी 18 के भेट गेलै। बुढ़हारी में शादी केलहुँ भगिया जागि गेलै। एहि युगमे सबके चलाक बनैके चाही। जेना हमरा देखियौ, हम चलाक नहि बनलियै, कमा खटा कऽ देलियै। ऐँ आइ हमर बेटा पुतहु खूब राज कऽ रहल हन आ हम जे भूखे मरि रहल छी। बुझियौ आइ युग जमाना देखियौ। तेँ दुआरे की केलियै, सभटा पैसा लऽ कऽ हम जे ओतऽसँ पार भऽ गेलियै। आब दुनू बेटा पुतहुके पधा पा नहि भलियै तऽ हमरा नाम ढोरबा बुढ़बानी। हँ सरबा कहींके गद्दी छल चला कऽ रखै गद्दी। कते कते भोर हो गेलै के उठू ना, कते लेट भए गेला। मर तोरी बहिनी, पानि लाबे नहि जेबै? हाँ हाँ जेबै नहि तऽ बाप रे बा लेट भऽ गेलै। देखी तऽ या हमरा उठाबे के चाही, रातिमे कहि देने छलै कि भोरे हमरा उठा देब, हम नहा सुना के जायब, हम पानि लाबै लए। नहा सुना के पड़ले तऽ हम नहि उठी तऽ अहाँ उठती आ? कहली की हाँ ए जाइ छी हम पानि लाबै, बुझलियै? हाँ। अहाँ दूबि धान ओरिया के राखब, पाइ एतै अहाँके पाइके पूजा करैके यऽ। हमर माय एनाहिते करै छलै, बाबू पाइ या माल जाल लऽ कऽ अबै छलै तऽ सबसँ पहिले दूबि धान से माय ओकर पूजा करै छलै। हाँ, ये तब कहाँ कतौ कुछ होइ माल छलै। जाल लक्ष्मी होइ छै, ओकरा घर से लक्ष्मी अबै छै माने घर में। हाँ जाउ ने, पैसा लेके तरीका तकिया तोरा पैसा निकाल के लऽ के आउ, जल्दी लऽ के आउ। बाप रे बा लेट भऽ गेलै, कखनी जेबै कखनी पाइ खरीदबै। आशा बाटी दोखे देतै कहैत देतै यौ। की सिरमा तोरा पैसा नहीं है? मरबै, केहन बात करै छी? सचो कहै छी, नहीं है पैसा। ये तो तऽ रखने छलियै। हाँ तऽ एतऽ तऽ हम रखने छलियै, अहाँ ने तऽ कतऽ धऽ देलियै। ए अहाँके दिखा के हम एतऽ पर रखलियै तऽ भिनसरे हम पैसा लऽ जेबै, हम 55,000 रुपैआ है कन। गेदाइ गेदाइ हम तऽ एतऽ पर देखने छलियै, रातिमे धन छलियै नत्ता पर पैसा यौ। याद करियौ ने कतऽ रख देलियै पैसा। अरे हम याद कहाँ से करियै, पैसा तऽ माथे पर रखने रहियै दीदी के, कतऽ धर लागली पैसा। ए भगवान कहीं ये नीचा में देख हमरा, नीचा में देख हमरा पैसा। सबके सब पे पानी फिर गेलै, किया के आधा में पानी फिर गेलै, पैसा कतऽ चल गेलै गे? माथा खराब हो भाई, तो हम पकड़ा जाब, हमें घर में पकड़ा जाब, हम बिरंती के पारा लग गेलै। कतऽ गेलै पैसा? हमरा की पता पैसा कतऽ गेलै, हम तऽ ओतै पर पैसा देखने छलियै राति में। आ ये घर में कोई आयल तऽ नहि छलै? अरे घर तऽ हम लगा के सुतल छली, केना घर में आ जते कोई? आ सुतल तऽ ओतै पर छलियै ने, के आ जते आ के ले जते पैसा? तऽ पैसा अखन में गेलै तऽ गेलै कतऽ, चौकी खा गेलै से कह न। हम की जानी गेलियै कतऽ पैसा चलि गेलै। हे भगवान, नहि। भगवान केना केना के हम पैसा जुगा के रखने छलियै 55,000 रुपया की पारी कर दब जाब तऽ और सब पे पानी फिर गया। अब की करूं की नहीं करूं भगवान। अरे अपने छी 60 बरस के छौरी 18 के भेट गेलै। अरे अपने छी 60 बरस के छौरी 18 के भेट गेलै। बुढ़हारी में शादी केलहुँ भगिया जागि गेलै। बुढ़हारी में शादी केलहुँ भगिया जागि गेलै। अरे बुढ़िया से कोनो सुख नहीं भेटल, जुआनिए में मरि गेलै। बुढ़हारी में शादी केलहुँ भगिया जागि गेलै। बुढ़हारी में शादी केलहुँ भगिया जागि गेलै। आँय हमरा बेटा पुतहु जे है हमरे कमायल धमायल हमरे राजपाट पर जे राज भोगि रहल हन, आ हमरा जे है न खाय लए न पी लए दै छलक। आ हमरे रुआब देखाबै छल। ताहि दुआरे की केलहुँ, सब रुपैआ लऽ कऽ आ जुआन छन छौड़ीसँ विवाह कऽ लेली। अरबा छौड़ी छट छट कऽ रहलै हन। ही आब एकरे लऽ कऽ उगब, एकरे लऽ कऽ डूबब। किए किए बोलू ना? हमरा भरपूर प्यार देबै ने अहाँ? एकदम भरपूर प्यार दे, प्यार में कोई दिक्कत नहीं। बस बस बस, चलू पूरा यहाँ घर के सम्हारि लेबै। हाँ। आ हमर पुतहु जे बजतै तऽ धऽ कऽ यहाँ जे लल्ली चापि देबै। ए, धऽ के ढमढमा देबै इएह रूम में। बस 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 बस, तें दुआरे तऽ यहाँ से हम केलहुँ हन। हाँ। आँय? अरे लड़की के भीड़ में जे है अहाँ एकटा हमरा सुंदर लगलियै, ओहे तें दुआरे अहाँ से हम ठरसगाइ कऽ लेलहुँ। आ नहि, हमरो एको गो लड़का नहि भेटै छलै, बुझलियै? हाँ हाँ। ताहि दुआरे अहाँ से हमहूँ शादी कऽ लेली। आ हम अहाँके बड़ सुख देब कऽ, बड़ सुख देब। हाँ, सुख देब, प्यार देब, सब चीज हमरा देब की। चलू चलू, आब कोन कमी है का। हम दुनू आदमी जे एक बेर भगवती के गोर लागि कऽ कोहबर घर में जेबै हाँ। आ सुहाग रात मना लेबै भरि राति। चलू चलू। कहलियै दाइ ये बाबू गेलखुन अहाँ हियाँ नहि गेलै ये? गे दाइ गे दाइ, कतऽ गेलै ये? भरि गाँव खोजि कऽ थाकि गेली, कतहु नहि बाबूजी मिलै छथिन। आ से देखियौ ने, पारी खरीदै लए पैसा रखने छलियै ये, ओहो नहि मिलै छै ये। की करियै, हमरा तऽ माथे नहि काम करैए एको रत्ती। कहाँ गेलै पैसा? बिला गेलै बाबूजी, बिला गेलै। बाप रे, आब हम की करू नहि करू, एको गो रुपैआ पैसा नहि हाथमे। गे दैया गे दैया, हे भगवान। ये पता लगलै बाबू कतऽ गेलै हन? ये कहाँ पता लगलै, देखै छियै जे दाइयो के फोन केलियै, दाइयो कहै छथिन जे हमरा यहाँ नहि आयल है बाबू। ओतऽ नहि गेलै? नहि ये, कहाँ गेलै बुढ़वा ये? भरि गाँव में कतऽ कतऽ ने हम जाके खोजलियै, कतऽ नहि ए, ठीक भेटलै है दाइ, बुढ़वा। हमरा कहै छी बाबू जे नहि तऽ मिल जेतै। बुढ़वा ओतऽ नहि गेलै, ओतऽ नहि रहलै, तऽ कतऽ गेलै बुढ़वा आखिर? हमरा की पता, बाजार खसा पागि लगाओ, कहाँ गेलै नहि गेलै। हमरा अपने पैसा नहि मिले तऽ 20 गो टेंशन माथा में है। साला के पैसा के टेंशन भऽ गेल, बाबू के टेंशन भऽ गेल, बुढ़वा कतऽ गायब भऽ गेलै से नहि जानि। आन दिना बुढ़वा भोरे भोरे अबै छलै छिछिया बौआ के, आइ भरि मुसीबत दिन तऽ खोजैत मुसीबत खोजैत लागल हम रहै घर, थाकि मुसीबत गेली। तऽ मुसीबत। की करू की नहि करू समझ नहि आबै अहाँके। धीरे धीरे चलियौ अपन सके गालिया हो, अपन सके गालिया, ए अपन भातर के गालिया, हे अपन सके गालिया, हे भातर के गालिया, अपन सैया से बोलियौ माधुर बोलिया, ये- हे अपन सैया से ई बाबू- बोलियौ माधुर ई के है ये? बोलिया। केना उठा के लऽ के चलि एलियै ये? बाबूजी, ई कथी दुल्हा बनल छथिन, माला उला पहिने छथिन, ई के है के घूंघट ओढ़ के खारबे? रे हम भेलियै दुल्हा, ई भेलै दुल्ही। दुल्हा? दुल्हा के दुल्ही? साउस लागत। गे दाइ गे दाइ, हैं? अहो दुल्हा कनिको रे, तोरा शरम नहि लागै छ से कह ने? घर में बेटी पुतहु छ, नाति पोता वाला छ, आ तू विवाह कऽ के चलि लगो? किया नहि करबै? धाकले होइ छ। किया नहि करबै? आँय सालबा कहीं के हमर घर घरारी, हमर राजपाट, आ से हम एतऽ पर उजाइ भिखमंगा बनल छी। हमरा तू खाय ला नहि दै छ का, हमरा पिए ला नहि दै छ? आँय खाय ला नहि पिए ला जे दाइ तू जे विवाह कऽ के चलि भाग से कह ने। एहि दुआरे हम बहू कऽ के लेली हन। आब ई हमर बहू जे बढ़िया जकाँ गरम गरम बना कऽ देत आ गरम गरम खायब। बुझी हाँ। केहन कलयुग हा बाप रे, एहि उम्र में राम नाम जपे के चाही तऽ बुढ़वा अपन सब मन सोगान पूरा करत चल राम चले नाम गेलै। जपू, राम नाम रे। आँय, यहाँ सुखले के सुखले। बाबू के लाज शरम तनको है तबे ने, लाज शरम तऽ हइये ने। आ, कथी गाँव घर के? में नाक कान कटा देलखिन हमरा। आँय, ना काट यहाँ कटबै छी। कथी से नाक कान कटा ए, कते देलखिन? में घर वाली ना कान करबे के हो ना कान तू करा बाप लगा रे बाप, जग जितला है ना ना ना, दबा बुझलू। एहन गलत काम करै छौ। प्राणी खा छी आ हम टुकु टुकु तकैत रहै छी का जे दे तऽ खायब। ऐं ताहि हिनका दुआरे रोज रोज तस्मय बना के दियन खाय ला, जे जे खावे से ने खिएबा। ताहि दुआरे हम चलाकी केली, चलाकी कैली। होशियार बनली हन आइ से। बड़का होशियार। होशियार, ना कथी होशियार बड़ा है का? कथी जे होशियार? अपन हाथ बाट रहत ककरो पमोजी में नहीं रहब, ककरो हाँ। अंदर में नहीं रहब, अहाँ सबके लेहोरा नहीं करब। अब हमर बहू एलै बढ़िया जकाँ बनेतै सुनेतै आ खायब। कथी ठीक के बहू? है, ई बहू अये, के। कथी के बहू? निकलथिन घर से। ए, कैला निकलबै? आँय? नहि ये निकलि घर से सकलियै। निकलते, हमर बहू घर से निकलते। के जाय, के आय, जाय। अब आई घर से यहाँ निकलू बहरा, अब आई घर में हम रहबै, हम रहबै यार। कथी घर में रहथिन? हिनकरे राजपाट है? बाप, बाप, हाँ? बियाह के कलर के दया से हमर घर द्वार हो गेलै। बाप खरीदने रहे यहाँ के। बाप हाँ? खरीदने बाप बियाह खरीदने के रहे। लेलखिन, बेटा के कले बियाह करखिन, अपने बियाह क के चलि अयती के। बात करै है का? एक तऽ हमरा पैसा के टेंशन है जे घर में पैसा हेरा चोरी कऽ लेलक हन आ एक बुढ़बा ऊपर से विवाह कऽ के घर में लऽ के चलल हन साला घर में ठंडा केना कर हैं? अरे तऽ वएह 55,000 रुपया के नारी उठा के लेलिए हाँ 55,000 रुपया ये। के। सुनलियै ये यहाँ ना सुनियो बहुत जार खसो कोई बुढ़वा के भरि दिन परेशान परेशान ए हो। रहतिया पैसा कर्जा उठा घर के में ले चलिए बेटी कोठा पुतहु पर रखिया। सुतल रहतै आ तू घर में चुप के जाके पैसा चुरा के लऽ के चलि एलहक बुझक रे। बुझक तऽ हम तऽ चलाक बने में बहुत देर खो देलिए हमरा जे पहिले दाइ, बनि जाके जे चाही दाइ। कैसन पपीत है बाबूजी आ सुतल छले हम दुनू प्राणी केना केना रहले सुतल नहीं छले सुतल जाके पैसा सिनेमा में से निकाल के पैसा- लाज शरम इनका नहीं तनको भेलै जिंदगी भर कमा कमा के दुनू के खियलियो पियलियो आय आखिरी बुढ़ारी में हम जाके जाई टपला खाओ रे टपला खा नहीं बुढ़ारी में तऽ शौक जगला ने पर में किया? सा विवाह किया करे शौक के जगतै किया नहीं जगतै? साला के पैसा रखने के लिए पारी खरीदे ला के पारी खरीदाओ आ ई बुढ़वा जगह कल जुगा नारी खरीद के लगा चलि एलै हन लेबै नहीं त लेबै नहीं अखने हमरा शौक पर कोनो पानी फिर गेल हँ रे पानी फिर गेल हँ आब दुनू प्राणी खेबै आ बढ़िया जकाँ दन दनेबै जा, भिंडा पे बस बस तब आ थुथना के तोड़ि देतौ के हमरा भिंडा पे जाके पड़े रहिए, जा ना। एखन तऽ हम घर से निकाल देबै आई है निकल घर से निकल काहे निकलेंगे ए, नहीं निकलेंगे कथी? निकल अरे नहीं निकलेंगे हाय हट करो हट करो कथी हट करब हट करो हमर घर है निकल आय आय निकल अरे नहीं हे नहीं हे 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 जा जा, जा। निकल अरे तोरी बहिनी के ई तऽ छौरा है कन अरे तोरी बहिनी आय ई कथी भऽ गेलै रे हां इहे नारी है किया नीले सुखल गेलै सब भने भेल भने भेल बस जर खस कोर फुटक है बुढ़वा के दैया के दैया आगे ई छौरा है छौरा से ई तऽ बियाह छौरा के है रे। चलि गेलै गे दैया हे भगवान बुझि गेली बुझि गेली बर्बाद भऽ गेली गेल हमर 51,000 रुपया पानी में गेल निकल ये पहिले सब तू आए। तऽ बाहर निकल। आय, रुक रुक क्या जा तोरा क्या छै रे हाँ हम रोशन छी रौशन हाँ आहि रे तोरी में बुझियौ ई तऽ छाड़ा है का ओ छौरा रख ने बात हेन हमर पैसा जे निकल तू। चोरो भाग यहाँ से। भाग यहाँ से। भाग भाग पैसा जा। अब तू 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 सुना हम पैसा लेबै। उ तऽ गेल है हम्म। हो आँख में पट्टर बान्हल छला शौक पूरा करे छला ए छौड़ा से विवाह कऽ के चलि एलै हन केहन चाहो कल जुगा रे हम तऽ कहलियै छौरी है का ओकर ठरसा गाय कऽ लेलियै मंदिर में ले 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 आ बाप सबटा के लुआ। रुपया ओकरे बाप के दऽ देलियै हम ले बाप के लुआ अब जाथि ना ए वाह। जा दियो पैसा ऐसा हमरा नहीं चाहिए जा दियो ओई है। घर से बाहर निकलो घर आ से उधर किया जेबै हम उधर घर किया से बाहर निकल के उधर हाँ। ऐ बुढ़वा काम छोड़बै ना आ चार फाड़ देबै हम हाँ। निकल से घर से निकल से निकल से बाहर कहे देखो खाना पीना सब ऐसे सब बंद रे तऽ आब हम छक्का संगे जाउ हाँ हाँ, जाउ। छक्का संगे जाउ हाँ निकल निकल बाहर बुझियौ अरे यार ने घर में टपिया ने तोरा लिए घर के दरवाजा बंद भ गेल जा जा रे बौआ खोले केवाड़ी रे बुझियौ बुझियौ जैला भेली भीन से पड़ल बखरा आय आब कहली जे लबकी बहू के लेली हँ सुख करब ओकरा संगे आ से दुखे पड़ि गेल ओ मौगी नहि उठा निकलि गेलै सरबा डुप्लीकेट बनि कऽ आयल छल कऽ आ हमरासँ सगाइ केलक बुझियौ कतेक बड़का धोखेबाजी भेलै आँय 55,000 रुपैआ चलि गेल पानिमे आ मौगियो नहि भेटल यौ सरकार गलती हमरे छलै गलती ओकर नहि रे कोनो चीज जे हइ उमरे पर नीक लगै हइ का आब चाहबै कि बुढ़ारीमे घिबढारी करी से सम्भव हइ आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब जे बुढ़ारीमे एहि तरहके बात करब।